खराब कथी करियै। बैकग्राउंड बड़ी बढ़िया हो, एहन रात लेला है। ई ला ऊ ला तेल ला नून ला, जेना जिम्मेदारी रहे। एक तो दुकान वाला जे है से काल्हि खनी खाता बंद कर देलकै। कते दिन हम उधारी खाइत रहियै, आइ काल्हि आइ काल्हि करै छी तऽ ओहो कते दिन उधारी देब। कथी करियै नहि करियै, जाउ कि नहि जाउ दुकान वाला लग, देतै कि नहि देतै। जाइ छी कभी हो जा, 2-4 दिनके टाइम जे है से लेबै, फेरो जेना पहिने लैत रहली तेहन नहि देती तऽ लऽ लेबै। मन जे है से ठीक हो जाए, जाइके ने मन करै। 50 वाला स्मार्ट के रिचार्ज 10टा। के पढ़ जाइ छी कि नहि रे छोरा? हाँ। अरे। हाँ। देखली ओहि दिन मसूरी झन घूमैत रह, कथी करैत रहू ने रे साहब वाला। रिचार्जो मंगा। गरचुनी भैया छा। तू कथी करै रहू दुकान? नहीं, सामान लेबे एलियै हम। सामान लिए ले? हाँ। तो तोहर खाता तो हम बंद कर देलियो काल्हि हे बौआ रे। आई हो। फेर आइ कथी करै? तऽ तू जे खाता जे बंद कर देल हो हाँ। तऽ खाता हम खोलि न सकै छी की? खोलि सकै छी की? हैं? खोलि सकै छी की? कते रुपया पिछिल ला ढौआ, पछिलका 4500। ए मर्द, ढेवा ढेवा ना करे ना, मुंह पर मारबे ढेवा। कथी बुझै छै तू? ढौआ लाल छी। ए मर्द, दुकान है, दुकान के कते दाम हो? हाँ हाँ, ढौआ लाल छै। दुकान के कते दाम हो? दुकान के बात छोड़ ना, हम दुकान ढेवा लाल छी की कथी बुझै छै तू? कथी कथी लेबे कहू? नून दे दहो। अच्छा। 1 लीटर तेल दे दहो। अच्छा। आ आटा दे दा। हाँ। आ आलू दे दा। आटा नून आलू ना? हाँ, आ तेल। तो आटा ठर, आटा हम लेना छी केकरा दुकान के गेलियो। हो तेल भीतरे राखी जो आटा। हाँ, भीतरे। आ ठीक लाबा। असगरवा। हाँ हाँ। वहिया रहिया, वहिया आबै छी। हाँ, यही छियो। गोदाम में से आटा निकालै छी भीतरी से। हाँ निकाला, बेसिए से निकालिया। हाँ हाँ, कतौ जाइए ने रे, सारा सब अथी है, धिया पुता सब राजू हुलबुल करे। वो मुझे रख ना हो, हम जाइ छियो, जल्दी आवा तो आवा ना तो चल जाबो। गरचुनी भैया हे, केते लेट लगा देल हो? हाँ, लो भी आटा लो भी। सुना। हाँ। न लेबे सामान हम। अरे बा। लेट कर देल हो, न लेबे सामान, जा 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 जा। वाले न वाले। ना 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 लेबो हम, मर दे नहीं तो दुकान के कमी है। अरे तू कोन एहन काम करै छै, कोन एहन ड्यूटी करै छै? कहियो 2 बजे जाइ छै, कहियो 3 बजे जाइ छै, कहियो 4 बजे जाइ छै, कहियो भोरे जाइ छै। हमर ड्यूटी तू ही बुझबी, तू न बुझ सकै छै तू सब हमर बड़ी ये कथी? अहाँके 10 बजे कहबै तऽ 1 बजे सुनै छियै। आटा कहली छली लाबि दे तऽ कहाँ लाबि देलियै? हे भगवान गे, बिसरि गेली हम। आटा कहली लाबे के तऽ हम जैसे आलू ओहि प्याज दुआरे जे कहैत रहै छी जे हम लिख कऽ दे दी तऽ हम मुँहे मे कह ने, मुँहे मे याद रहतै। तऽ हौ कहू, आटा औरो कथी? आटा लऽ लेब। हाँ। आ कथी कही, एगो गरी तेल के डिब्बा लऽ लेब। हाँ। आ कथी कहै, अगरबत्ती लऽ लेब 2 पैकेट। अच्छा हौ, 3 गो चीज। हाँ। कहै छी कथी? ये हमरा याद है, आब हम न बिसरबू, लऽ लेबै। अब एगो टेंशन है हमरा, काम के टेंशन रहैया जैसे आ ये हम कोन काम करैत रही है की जखन जाने 4 बजे गेल खने भोरे निकालल ठेकाने नहीं रहै। बड़ी टेंशन वाला काम है। सब बुते वो काम होता है, सब बुते न होते वो काम। एक टाइम पर कथी ला नहीं, एक टाइम पर वो काम नहीं होय। नहीं, फरक फरक काम करे पड़ी है। कोन काम एहन करै की छी? जाने गेली कोन काम करै छै, हम पूछै समझे नहि छी अबै। जो काम कुछो करै छी तोरा सबके तकलीफ होइ छै? तकलीफ होइया? तकलीफ नहीं होय तऽ सामाने सब लाबि कऽ दै छी ने आ पैसा फेरो कौड़ी हम तऽ हाथ बिसरि मे गेलियै। दैये ने। कहू, फेरो कहू तू ये। आटा लऽ लेब। हाँ। 5 किलो वाला। हाँ। आ कथी कहने? गरी तेल। गरी तेल के डिब्बा आ 2 पैकेट अगरबत्ती। हाँ, भेज गरी तेल, आटा, अगरबत्ती। हाँ। हाँ। आ तीनू चीज हम मन पार के लेनी है। आ सुनू ना, एक हो तऽ सोयाबीन लऽ लेब। तो सब सब चीज तऽ लऽ ले, लेकिन हम कहि दै छी काम के जे है से तू सब हमरा टेंशन नहीं दे। ठीक है। एक तऽ हम काम एते रहै छी कहीं नहीं जे हमरा टेंशन रहे जाइ छै, थाकल पिरायल रहै छी। ये। अब कहियो 6 बजे ड्यूटी रहै छै, कहियो भोर में 6 बजे ड्यूटी रहै छै, कखन तो 4 बजे 5 बजे भोरे में ड्यूटी भऽ जाइ छै, कखन तो 2 बजे ड्यूटी भऽ जाइ छै, तऽ हम बुझै छी ने पीड़ा तोरा सबके कथी होइ छौ। यही तो बुझलिए तहाँ सामान नहीं लाइब कर तोहर कौड़ी ड्यूटी जे तू दऽ कैला देले। करै छै? भगवान ढौआ होते अब कनिका दिन के बाद में जे है से ढौआ बढ़ जेतै, तब जे है से 2 रुपया बचत ना, अभी तो खर्चे में चल जाए। तो पैसा कौड़ी हाथ पर हेतै तब ना हम अपने से दुकान पर जाके हाँ अपने से दुकान में चुपचाप रह। ढौओ नहि देबही हाथ के। कोन काम एहन करी चीज कहियो आनैये नहीं नहि। कहै है जे हम ई काम करै काम छी। कऽ कऽ अबै छी, कहियो कहब कह। हौ छोड़ दू, कम से कम घर परिवार तो जोड़े ना, दोसर लेखा तो घूमे तो नहीं ना है। अच्छा हुआ केना तो अपन चल। लू ना चाय पी ना लू अहाँ। या जे अबै छी। सिल्वर फॉल्स से दो ता 5 रुपया के। 5 रुपया के? अरे बाप ओते कमाइ छौ, आइ कहतौ ई 5 रुपया में 2 गो दै छी से खाइ छै, दऽ दियौ 20 रुपया के। नहीं। आँय? नहीं। ए, कहो ना। ओते अकेला लिए भर 5 रुपया के आरे धर। आ भेलै ना। देखी तऽ तू सब लिखबही तऽ के खतै ले। फेंटा सुन के ना दै छौ। फेंटा? 1 लीटर। रे रे पहिले देख दे हमरा लीटरा हवा कि नहीं। मैं एना कर ना, तनिका देर के बाद आना, ठंडा न हो तो। हाँ ले ना, तने ले ना, फिर तक खेते लग जेते नहीं हो तो क्या करबे, आता होती ले तनिका देर के बाद आ, बुझलिए? अभी फ्रिज चालू के लिए लाइन अबे कर लिए, आइए हम फिर ता देबो। चलो गर्जनी भैया। तोरा जे देखै छी ने बौआ, हाँ हमरा कनी कनी बुखार लागल लगै छै। दे मार देने तो पुड़िया खेबै एगो। फिर ढोवा दे, ढोवा देले नहीं है, पुरिया खिया दियो। हे, मर पछिलका ढोवा देबे ने कैला, पुरिया ला, ला। तोरा खिया दियो। अरे हमरा बाप घर में बनी छी रे, जे तू ना आबित रहै छै। अभी पैसा मुंह पर मारबो। ए। पहले 50 रुपया के जे पुड़िया लावा। हां ला ला ला। आ 5 रुपया तोरा टिप्स देलियो। अच्छा अच्छा हते। आ 5 रुपया तू हमरा टिप्स के लागी देबे? नौकर समझ के। नहीं नहीं ऐ जरा बड़ी मार मारबो, पहले तो पछिलका ढोवा हमर अपने देबे। मने मारबो तोरा संसद के देखी जो हमरा गाड़ी पिछाड़ी खटबै छी। मार दे सुना। हाँ। दुकान में कथी सब रखै छा? कथी सब चाही तोरा सुझाई न हो? हे समुंदर है। कथी सब चाही से कथी सब से कहा ना। अरे भाई कौन आदमी है? चॉकलेट है, बिस्कुट है, नेमो चुरूस है, बीड़ी है, सिगरेट है, कसैली है, आलू है, प्याज है। चरनिया अठनिया महंगा दाम के चीज कथी सब से सब लेबै ना। महंगा दाम के चीज? हाँ। अब तेल हो, तेल। तेल है? हाँ हाँ। 1 लीटर तेल लाबा। 1 लीटर तेल के 500 रुपया लगतो। दे मर दे आय। पैसा पैसा है दुकान खरीद लेबो तो दाम करा कितने रुपया में बचबो दुकान काउंटर सहित? आ नहीं नहीं रह दे, रह दे बौआ रे। आ नहीं तो अपना सहित बात करा। हाँ, नहीं रे बौआ दुकान जे बेच रहे तो हम खाए कत। तब? ठीक ठीक ठीक। एने करा। हाँ। ला नारियल तेल। हाँ। या हो नारियल तेल। हाँ नारियल तेल। केहन आदमी ही ये। ले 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 नारियल तेल ले। आरो कथी लेबे बोल? आई हो? हाँ। ये हार्पिक कंपनी के तेल है। हाँ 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 ये हार्पिक कंपनी का नारियल तेल हो, 20% एक्स्ट्रा फ्री। ये हार्पिक कंपनी के कहिया से निकले लगी नारियल तेल में? हाँ? ए रे, एक बारी से ऊपर भ गेलै निकलला ई नारियल तेल। अरे करिकबा बुझाइ छौ। तो तू कोन गोरका छे? तहु त करिकबे छे ना। आ ई करिकबा है त केस में लगेबे आरो केस कारी रहतौ। अरे कहियो केस उधर नहीं आई हो? रहतौ। हाँ। गटनी भैया? हाँ। हमर जे गमक त बड़ है। गमक टोला गमक तू लगेबे त रास्ता पर जे चलबी ने सब जनते कि तू तेल लगा के चलै छी। के है? आहा। सुना ना, ई हाँ। लेडीजो के लगा दे, हमर माइयो लगात है। पूरे पूरे परिवार लगा सकै छै। हमर परिवार है। सब बे कोई लगा अच्छा, सकै छै। ई भेलो ना? हाँ। एना करा। आरो कथी लेबे? अगरबत्ती है। हाँ। कथी वाला लेबे? नहीं लेबे अगरबत्ती। हाँ, नहीं लेबे। आटा है। हाँ आटा हो। कै लीटर, कै किलो वाला हो? 5 किलो वाला हो। नहीं लेबो आटा। अरे बा, ई कोन बात भेलै? जे मांगे जे फला चीज हो कहै छी तो कहै छी हां, तो कहै छी नहीं लेबे। कथी लेबे आरो बोल? जे है जे, स्पाइडर लेबे? स्पाइडर नहीं, ई नहीं लेबो, आटी लेबो ना। कथी? 4 गो चाव चाव। चाव चाव लेबे? 4 गो? कौन वाला दियो, 10 वाला कि 20 वाला? 20 वाला लावा ना, 25 वाला हा। हाँ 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 हाँ, 25 वाला। तो 25 वाला ना लेबा, 10 वाला लावा। 30 वाला हो बुआ रे। आय। 30 वाला हो, बढ़िया वाला हो। 10 वाला लावा। कहो कहली है? 4 गो लावा ना। हाँ चल ले। दू धरा। रंग के है, दोनों दू रंग के धऽ देलियै। धरा। हाँ ले। धैला। हाँ धैलियो। सुना। हाँ ऐसे को धर। ई ई धरा, ई न लेबो हम। कौन लेबे? हिसाब करा, एकर हिसाब करा। उ सब न लेबो हम। जल्दी बोलबा की जइयो। नहीं, ठहर, ठहर। और दुकान के कमी ना है। धर देना बुआ रे सब। डेक डेक पर दुकान है। हाँ। ऐना करा। हाँ। कटुनी भैया। हाँ, अगर 220 रुपया हो। आ रुका ना, सब सामान के हिसाब के बेर। हाँ। अथी काला नून है। कते लेबी काला नून? काला नून एक पुआ लाबा ना। ए हे, ई एक पुआ तो नहीं हो तू बुआ, बल्कि 10 रुपया के लेबे ना। सुन ना, 10 रुपया के सुना लेबे ना, हम एगो बात कर दियो, शटर गिरा दो। चले। जब शक्ति जो न रहे तो तो दुकान के करी जा। आय। अरे तो एक पुआ नून एक दिन पूंजी में ना खा हो। लेबी। हम एक दिन में खाए चाहे एक महीने में खाए चाहे छीट के खाए चाहे हम केकरो दऽ दी, हमर मत मत केकरा से बात करी जा तू? अच्छा रुक, हम देखै छियै गोदाम में। घरे में रखे जा। हाँ रे, देखै छियै उधर। देखा देखा, बढ़िया वाला नहीं है, ढेपा वाला। ढेपा वाला? हाँ हाँ। कथी लगू मौगी अगरबत्ती खाली कहने। हाँ हम जाइ छियो। रे रे, अइली अइली रे, रुक ना रे बौआ। हाँ हम नहीं रुकबो, जाइ छियो। जा चलि गेली छड़ा रे असगरुआ। ए हमरा बुझाइया हमरा तंग करऽ अबै छी, सामान लिए ई छड़ा नहीं अबै छै। एगो सामान लऽ लेलक, 10 गो सामान के देखलक। एहन एहन गहिकी जे चलि अतै ने तऽ हमरा तऽ दोकान बंद करऽ पड़तै। हँ? हो बाप, कहाँ है सामान? ए अरे बा, चौचाओ न है। अच्छा बेटा, तू हमरा दोकान में सामान चोराबऽ अबै छै? नहीं तब एखुनटा सामान लऽ जा लैया आ ऑर्डर एहन चीज के दैया कि हमरा भीतरी जाय पड़ैया। कोई बात नहीं, ठहर, एहि बेर में सार तोरा नहीं पकड़ लियौ हम तऽ फेर की तू आ पकड़ के हम तोरा रहबो। हो बाप, रिचार्जो न है। अरे बाप रे बाप, रिचार्जो नहीं चला, रिचार्जो लगल है। ठहर सार। ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर। सैया चैत में गावना करैती दवाई जकर के गजरी भैया। ए, ठीक हो, ठीक हो बउआ, अपन केना हो? ओ हमरो ठीक है, हमर दे तू तो सब दुकान में सामान न रखे जा कुछ हो। हाँ बउआ रे, सामान तो लबै छियै, बुझलही? हमरा बुझा जे तोर पूंजी पगा घटि गेलो। नहीं, ई सामाने भागि जाइ छी कतऽ न कतऽ। सामान तो लबै छियै आ सामाने भागि जाइ। हे तो तोरा धिया पुता कम नहीं खाइ छौ, तू कतौ चलि जाइ छौ सामान लऽ के पार भऽ जाइ छौ तो। धिया पुता सब है ना? सुना। हमरो सेहे बुझाइ। अथी रेड बुल है? रेड बुल? हाँ। हाँ रेड बुल है। बकरी के पियाबे हम अपना। हो बाप, बकरी के रेड बुल? हाँ, हमर बकरी रेड बुल पी छै। अब अरे, सुना, दू गो असगरवा? रेड बुल लाबा आ दू गो बादाम जूस लाबा। अरे असगरवा, तू तो वास्तव में धनिक भ गेली रे। आ बादाम जूस के पीतो? बकरी के बच्चा। हो बाप, बकरी के बच्चा रे। पेट झाड़ी छै बकरी के बच्चा के। ए तोरा बादाम जूस? हाँ। बकरी के रेड बुल? हाँ। अच्छा। हाँ। हाय हाय हाय। लाबा ना। हाय लाबै छियौ। आ रहि गेली धनिक मनी के बात। हाँ। तो उहे बात तोरा बार बार दुकान बेचबा। हे हे भगवान, कहलियो ठंडा दियो कि गरम दियो। अभी सर्दी के महीना है, भीतरी से आइन जे दियो। जे हो से लावा ना। अच्छा ठीक है ले। भीतरे से लावे बात। हाँ हाँ भीतरी से लाओ। होते जा। कहते तू दुकान के रखवारी करे बुआरे। ए हाँ हाँ होते। एते सामान केना लऽ जेबै? हमर पार पति कहा दुनू केहन केहन तऽ पार पेबे ने करती। रेड बुल दैया। अरे सर ई सब ई सब बाराया बाराया डराओ डरा टोल भैया सब। तब हम कहती सामान हम सब सार घरे चल सार घरे गाड़ी पर तो सर थाना में ले तो नहीं चल सब सामान हमर चोरा चोरा के ल लिए ई सार दुकान में। नहीं चल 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 घर चल। कथी गोर लगै छियो? कतऽ गेली अनी अभी जाय जा जा। गोर लगै छियो। कथी भेलै? कथी भेलै? कथी नहीं भेलिया ई बराबर हम दुकान में से सामान चोरा चोरा के लऽ लेबिया। केहन बात बोली है? केहन बात पूछी ना, पूछी ना एकरा से। है, काम कऽ कऽ अबै छै। कत्ता काम करे जाइया? 4500 रुपया उधारी खेने है। सब दिन अबिया कहिए मुंह पर मार देबो ठुआ, मुंह पर मार देबो ठुआ। सामान मांगिया ताकि भीतरी से लावा तब ई चोरा के चोरा के सामान ला जाइया, सामान तोड़ पिया। हाय, ओइ दिन केहन मां सामान चोरबे? कोनो बच्चा है? बच्चा है जब पूछी ना। वो ना। चॉकलेट ला लही बेच रहूं नहीं रही फोड़ रहूं नहीं रही सही चॉकलेट तो हाथ लगाया। दुकान में की करऽ जाइ छी? हाँ? पूछो दुकान तो दुकान में जेती तो चोरी के पूछो जाम लगा देते। पहले पूछो ना कि पकड़ाएगा कि नहीं पकड़ाएगा। हाय। रेड बुल उ कोको कोला फेंटा वाला नहीं हम है। हम सुने नहीं चाहे छी। सच में चोरी के लिए अपने दुकान में? पूछो एकरा से। हमरा एकर एकर फ्रिज के साफ कर। हाँ देखलिए फ्रिज साफ कर गेली साफ कर। चुप ना, फ्रिज के कथी ला साफ कर गेली? कथी ला? सच सच बोलू नहीं तो हम की से की कह देब। बिहान के हम तिजोरी के ले लियो साफ कर सफाई कर दे छियो मैं जो हटा चोरी दे के छियो। लिया। तू ये दिन चोरैली देखियो देखियो निर्लज्जा पहिले के चोरी करे गेल छै। आइ तू कहै छै हम काम करऽ जाइ छी। कमा के भागल हब्बा। 4 बजे है। 5 बजे ये न कऽ कऽ कहीं हाँ। काम करऽ जाइ छै। अइया तऽ अहाँ जे कहै छी जे हम काम करै छी तऽ चोरबा कथी ला गेली सामान ये? कोनो काम नहीं करिए हमरा से पूछो ना हमरा से ई सार भरि दिन रहै छी बरात में बौआइत बौआइत रहै छी ने बौआइत रहै छी। चलो हम चारि आदमी से करवा दै छी। ई कमाई है नहीं कमाई है चारि पाँच गो छड़ा गलत रहै छी फील्ड में खेले सब ढल दिसन एक खातिर भरि दिन ओनिये रहै छै। एते बकरिया छोड़ला उहे चोरी चपाटी करऽ तब का? पड़ै छी आय। हाँ? नहीं काम धंधा खर्च दे ना कोनो खोल के नहीं काम धंधा खर्च नहीं घर परिवार चलबे सब हाँ। त चोरी करे जाइ छी है ये। एने काम करऽ जाइ छै नरक वाला कान वाला कान। एक रात इज्जत में दली इज्जत के धोल अच्छा, रख। थाना में चल, थाना में चल, थाना में। ए? आय। जे भेली से भेले अब कथी लायते फैलाबी इज्जत के सवाल है अब जे भेली से आब भेली। आब जबही नहीं जब आप कहियो कान पकड़। कान पकड़ी जी। हे पुलिस चौकी आब थाना माफ ना कऽ कदी दियौ माफ भेल। कऽ दियौ माफ कऽ दियौ। हाँ जे गलती भेली से भेले अब हम सब माफ कऽ दियौ आब। ए ध्यान से सुन ले तोहर परिवार आ तोहर माई कहलकौ हँ तब हम तोरा माफ कऽ दै छियौ मगर एगो बात सुन लो अगर ये हमरा गलियों में नजर जाए दुकान दिसान नहीं चोरी करने रहत तो हम साथ फंसवा देबे नहीं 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 से जेतै बात जान लो। ना करते। कहू तो एते मेहनत से हम लबै छियै, सब चोरा चोरा के लऽ जाइए। किराना दुकान में कते नफे होइ छै, अहाँ सब नहि जानै छियै। आ जे भेली से आब ओते पितैला से अथी केला से होतै। पिताओ केना नहि ओकरो हाँ। सब घटि चाहिए ने। तो सुन लो एगो बता रहो, ठीक है, यहाँ से हमरा कहलिए तो हम थाना में नहीं जबे लू, कोनो बात नहीं, मुदा हमर 4500 रुपया जे हवा अहाँ पर से हमरा कहिया देब से कहू। आ 10 दिन में दऽ देब। 4500 रुपया। 4500 रुपया है। सस्ता में सामान दै छलिए एकरा, सस्ता में, दुनिया से सस्ता एकरा सामान दै छलिए। पूछू ना, पूछू ना, देख दै ठीक है, छलिए। 10 दिन के, 10-15 दिन के बाद हम दऽ देब, पुगा देब। फिर 15 दिन से 16 दिन नहीं हो चाहिए। होते होते। जाइ छी लू। हाँ, जा। प्रणाम। मन तो करना बैठ। ओहे प्रतिला से बैठ रे काकी मन धोए छी के घर से निकाल के एकरा धऽ देती। सुना ना, समझबहो ना। समझ ई बच्चा है जे समझावे वाला है। अब एकरे तो बच्चा होता। लाज नहीं लगै छौ से एना कहै छै? 10 गो लोक तऽ देखलकौ होय, कते लज्जा लाज भेल जे घर आके जेहन बात करलक आ 10 पहिले जे बाजत तऽ केहन होत? मोहल्ला में घूम के देत नहीं हम पैसा तऽ कहती ना हम पैसा दोसर उपाय होतै कि चोरी पर ठाड़ा नहीं होय देत। अब सुधरे के रहत ना आई पर सुधरत, दोसर तेसर लेखा होत ना तऽ फेर इहे दशा होत एकरा। आई के बाद जो चोरी करबा तऽ रे बौआ, हे एहन काम नहीं करिया। के करबी? नहीं करबे। नहीं करिया। हे नीमन से नीमन रहतू, इज्जत सामान दे तू लोग न तऽ सब कहतू चोर है, चोर है कर। जो बात दिमाग खराब करी छे तू। ले तोरा तऽ धीक लागि जाइ छौ। नीक लागे चोरी कोनो बापे लागे चोरी करी जेना हमरे पेट में हार रहे। चोरी के के लबित रहली तऽ खाइत रहली सब कोई। आइ तेल है तऽ आइ दुइये दिन बजे से आलू तऽ प्याज। आइ हम पकड़ा गेली तऽ मारि हम खेलिए, बेइज्जती हम भेलिए। ई तऽ घरे लली पकड़ के तऽ सार घर चुनी के तऽ वही हम चैटा छोड़ा देतियै। सार चोरी नहीं करबे आब। राजी कोनो लेबर कुली के काम करबे आ से केनो के गुजारा करबे।